हेलो जीजाजी। हाँ हाँ, कहियो कहियो। कहलियै जीजाजी कतऽ छी अहाँ? दीदियो छै हमर। हाँ हाँ, से तऽ छै बगले में, कोनो बात? कहलियै जीजाजी दीदी लग से तनका हटू ना, साइड में जाओ ना, कुछ पर्सनल बात बतियाए के छै यहाँ से। एक मिनट लाइने पर रहू, लाइने पर। केना कहि दियै कि अखरे बहिन के फोन छै? हाँ, ई बात कहबै तऽ मोबाइल छीन लेतै। कहलहुँ भैरव सर के कंपनी से फोन आयल छै, कनी बात करे ला चाहे छै पर्सनल। अरे हे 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 हे, ठिठिया के कोन बात छै? जाके काते बतिया लिअ गोरे। हाँ, जाइ छै काते में बतिया ले। अहाँ कात में चलि एलहुँ साली जी, बाजू ने की बात? कहलो जीजाजी केहन से बियाह करा देली हमरा? आँय? ई मौगी आबा अपने से खाना पीना बनाबैत रहै छै, आ हमरा देखे नहीं चाहैत रहै छै, घर से बेलगा दैत रहे हमरा। जीजाजी बड़ दुख काटै छी हम, बड़ दुख काटै छी। नहीं कानू साली जी, अहाँ नहीं कानू। अरे वो चोट्टा के तत जूता मारबै, तत जूता मारबै कि ऊपर से नीचा तक फाड़ि देबै हम तो। हाँ हाँ, ये 10 साल 12 साल अहाँ हमरा ओतऽ रहलहुँ, कहियो आँखिमे आंसू आबै देलहुँ? आ उ चोट्टा अहाँके दुख दैया, उ कहाँ या? ओकरा फोन दियौ तऽ अहाँ। ठीक छै जीजाजी, दै छै फोन। ये लिअ फोन, गप करियौ। किसका फोन है? जीजाजी का फोन छै, लिउ। ले के फेंक देगा मोबाइल। है एना केना फेंक देबै? चुपचाप नहीं करेंगे बात इससे। किया ना बात करबै जीजाजी से? नहीं से नहीं बात करेंगे। एक बाप का बेटा छी तो जीजाजी से बात करियौ। कखनो न कर सकते हैं बात, आप करिए बात, हम नहीं कर सकते हैं। डर लगिया, डर लगिया हमारे जीजा से बात करे में? काहे हम बात करेंगे? हाय, हमरा से क्या बतियाएगा? शादी विवाह था, अगुआ था, शादी विवाह करा के हो गया है, एमे क्या हम बात है? हमको मालिक है। हो गया हमरा कहीं के डर लगे छै बात करे में, डर लगे छै। ले बात। हमरा क्या डर लगा है? हमको बेटा ठीक कर लेगा। तो चुपचाप गप कर ना ले। ठीक है, करते हैं, क्या उखाड़ता है? है? हंसवा। हेलो सारू यो, हमरा कन्या के मोबाइल पर क्या फोन कर ले यो? तुमको इतना जूता मारेंगे चोटा, इतना जूता मारेंगे कि एक भी जूता नीचा नहीं गिरने देंगे। आइयो केकर फोन छै ई? फट जाओ ना तुम घर में खाना बनाओ। केकरा फोन है, केकर फोन है करना लगता है। जाओ। ओहो बोझ लगै छी यो, बुझै छी कि हम। अरे जाते हो कि नहीं जाते हो? जाइ छी तऽ। ए चोटा, क्या समझता है रे तू? हमारा साले जी को तुम रुलाएगा रे? हैं? हमारा साले जी को दुख देगा तू रे चोटा? तुमको छोड़ेंगे नहीं हम, आएंगे तो पाती पाती दाग देंगे। हैं? हमको आने में 2 मिनट भी नहीं लगेगा, आ जाएंगे वहां पर छल्ली छल्ली गोली से कर देंगे, समझा कि नहीं? आ जाइए फर्चा लीजिए, एक बाप के बेटा है तो आके फर्चा लीजिए। कितना देता है बंदूक आया नहीं ऐसे है, हमको कमजोर बुझ रहे हैं? पाती पाती दाग देंगे हम। ज्यादा भाई पाए वाला है तो ज्यादा बुझते हैं, आपको खाना खरी खरीद लेंगे, क्या बुझ रहे हैं? है आइए ना फरिया लीजिएगा। ठीक है ठीक है, हम वहीं पे आ रहे हैं, आ रहे हैं वहीं पे। एक बाप का बेटा होगा ना तो तुम वहीं पे रहना, वहीं पे रहना बेटा। 10 आदमी का तुम इकट्ठा करके रख लेना, लेकिन किसी को इलाका रहेगा धमाका हमरे होगा रे, हमरे होगा। ठीक है, हम आ रहे हैं, रख। ये अरे सुनो, आइए। खाना मेरा नहीं बनाना है, हम जा रहे हैं, जा रहे हैं, अर्जेंट काम है। कहाँ जा छै यो? आँ? तखन से हमरा बहिन से बतिया रहल छी, आँ? आ हम जे पूछै छी तऽ अहाँ हमरा नहि बतबै छी, आँ? घर हमर, खानदान हमर, बहिन हमर, आ यहाँ किया बतियेबै? हम किया नहि बतियेबै, आँ? एहन एहन केतना दिन अहाँ बात करियै यऽ, आ हम जे अहाँ से पूछै छी तऽ अहाँ सोझे बात के धऽ कऽ चापि दै छियै, आँ? हमरा एको बेर नहि कहै छियै जे तोहर बहिन फोन केले हौ, आँ? एतबे बात। अरे सीरियस मैटर है बाबा, सीरियस उधर गैस बंद करने के लिए, तभी हम चल रहे हैं। गे my, गे my, गे दैया, गे दैया, कते छलक रह हमर मर्दाबा है आ? हम गेलियै ताले गैस बंद करला, ताले फटाक सनी मर्दाबा निकलि गेलै कि कहीं मौगी ने हमरा साथे चलि जाय। रे मर्दाबा, हम छोड़े वाले छियौ, आ रहल छौ ने तोरा पीछे पीछे। जय भवानी हिरवा, सरिया के जो नाव के पोखरि में से अलगा के ओहि पर चढ़ि के आ जाइ छलक छौ गोली 17 गो लऽ लिहे तू, आ तकर बाद और आदमी के खबर कऽ दिए तू, कम से कम 25 आदमी के खबर कऽ दिए तू। आ गोली चलते छला छल गोलिया चलते हमर 7 बजे चले लगेलक हन, आ तकरा देखा दै छियै हम। ई के बुझि रहल छै? हम गरीबो छी, बंदूक में कखनो हम आगे छी। है हमारा बजे दरभंगा जिला घर है, हमको कथी के डर है, है? देखू साहिब, अहाँ जे बात कहलियै ओहि बात पर हम अटिल छी। 500 रुपया एगो दारू बोतल, हाँ। ओ हम दै ला तैयारे छी, लेकिन एकटा बात, गाँव की? आबि गेलियै, गाँव आबि गेलियै हन। देखियौ जहाँ पर हम जा रहल छियै तहाँ पर सिचुएशन बहुत ओझरायल छै। ओ। बुझलियै, हमर सारू छै हरमोट। देखियौ ओकरा सबके पहिलिए से शुरुए से ओकर बाप दादा सब गोली बंदूक से खेलल है, लाठी सोटा से खेलल छै, आ हम छी निहत्था। आइ देखियौ गोलिए उचलेतै, लाठिए भाँजतै, आ हमरा जे लागि जायत तऽ हम तऽ मारल जायब। बहू के एकलौता सैं छी हम अपने। बुझियौ, यौ सरकार। आ अहाँ सबके हम लऽ जाइ छी, देखू गौर से सुनि लो है, अहाँ सबके एहि दुआरे लऽ जाइ छी, ओतऽ जे अगर गोली के सिचुएशन चललै आ या फट्ठा चललै तऽ यहाँ हे अहाँ दुनू हमरा जान बचा दे, जान बचा दे, कियाकि हम दौड़ैमे नहि सकै छी। अगर जे फट्ठा मारतै या गोलिए चलेतै तऽ हम दौड़ नहि पायब, ताहि दुआरे अहाँ दुनू हमरा लऽ के पड़ायब। अहाँ चिंता नहि करू यौ, अहाँके लऽ के भागब किया? अगर गोली फट्टा चलतै, देखै छियै जराट तेहन जराट मारबै ओते पे पारक देबै सार के हम। हे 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 हे, रिश्ता के बचा के हमरा लऽ के चल गया, बुझलियै? हमरा साइड के एके गो स्या उ सारू छै, हाँ, आ ओकरा जे मारि देबै तऽ हमर साइड तऽ मसोमात भऽ जेतै, ताहि दुआरे ओकरा बचा लेबै रिश्ता के। अच्छा ठीक छै, चलू, जे जे अहाँ कहलहुँ हन सएह करब अहाँ। ठीक है, अहाँके बात चलू। ई साला अत्ते बनाए है, आएगा आ सीधे 6 गो गोली मार देंगे। साथियों, अटैक पहले हथियार छीन लो, हथियार छीनो। इसको लाइट लगा के गुड़का दो, गुड़का दो। आय सारू, ई मगर नीक नहि करै छियै अहाँ। गुड़का, आय, पटको, पटको इसको। दूगो के बजा पटको। हम तो बेटा पटको इसको। देखी, देख, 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 देख। इसको लाइट इधर, इधर। साली जी, कुर्सी लाओ। यौ साहब, कुर्सी लाओ। यौ साहब, की करल छै? लिए तो इसका टंगली धर के फाड़ देते हैं। नहीं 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 नहीं, अभी गोली नहीं सारू, मारो। मगर नीक ना अहाँ करै छियै। चुप। क्या निक करते हैं, क्या खराब करते हैं, हम करते हैं ना। जीजाजी, कुर्सी लो। गमछा उठा के लाओ। ई दू आदमी की किया बुला के आने हैं? ए, साथियों, इसको बैठाओ, बैठाओ कदमों में, कदमों में बैठाओ। अरे छोटा, तुमको क्या है इरादा, क्या मन में है? तुम मेरे साली को इतना काहे दुख देती हो, काहे देती हो? हम देते हैं दुख, है, है। मारेंगे सोधे फच्चा उड़ा फिर देंगे, एक लाइट। एक एक के बात ले सकते हैं आप। हाँ, क्या बुझे है सारू भाई तो, है? क्या बुझे है? मुंह लगाएगा रे, मुंह लगाएगा। रोक के लेके आए लगाएगा हैं। मुंह। लेके आए हैं। हमको भी तो पागल बना दिया है, पागल। ये हथियार उठाए हैं। कौन अरे पागल बना काहे दिया? बना दिया है तुमको? काहे बना दिया है? कहेगा तो मुझे पैर दबा के घिसक जाएगा रोड पर से। क्या बात है, खुल के आज कहिए। क्या अरे बात है? पैर के नीचे से जमीन काहे खिसकेगा, आखिर कौन बात है? हाँ। बताइए आपको। हाँ बताओ। आइए बताते हैं, जनाइए सारा बात आपको हम कहते हैं। देखिए क्या बात है, क्या बात है, क्या बात है? हाँ, आज खुल के कहिए। आप लोगों का हम क्या कहे हैं? हमको शादी के 4 महीना हुआ था, है? हम डॉक्टर से जजवाए तो बोला डॉक्टर साहब 8 महीना का बच्चा है, है? ये सब होना चाहिए। अरे तोरी के दोस्त। हाँ दोस्त। 4 महीना बियाह के भेल छलै आ 8 महीना के पेट में बच्चा कता से चलि एलै रे? तो क्या किया उस बच्चा को? हॉस्पिटल में जाकर हम सफैया करवा दिए। अरे तोरी के सफैया करवा दिलिए? तो क्या करेंगे, सफैया नहीं हम करवाएंगे तो गाँव घर में चलते हैं कि बुड़बक हमको बनाता है कि नहीं यौ बनाता है। साहेब, तो ई बात पता लगैत रहा ना कि उ धिया पुता के कर छलै, इसीलिए ना हम साहब से पूछ रहे हैं। आए, अरे हम शादी यही करवाया था। सबसे अगुआ यह है। अरे अगुआ के जरूर मालूम होते साहेब। यो तब तो अहाँ के पूरा जानकारी होत कि एकरा कनिया के धिया पुता कहाँ से एलै। अरे हमको काहे जानकारी रहेगा रे, अगुआ के ये सब बात जानकारी रहता है। हाँ। तुम सब काहे खोदता है बात की हे सारू, हमको बेटा पागल नहीं बनाइए। आप बताइए कक्कर वाला है कि नहीं है? है? हाँ साहब, बजियो बजियो। अरे हमको कैसे पता रहेगा, खाली बोलते अच्छा हो। ठीक है, तो अहाँ के नहीं पता है तो जरूर एक कनिया के पता है कि उ पेट में का अरे धिया-पुता छोड़िए के ना मैटर के का है। अरे पॉइंट वाला बात है, हम सब धर्म के ओर चढ़ल छियै, बुझलिए? हमहूँ सब गुंडा छियै, लेकिन ओहन काज नहीं कर छियै। ए, जरा आइए साइड में, साइड में आइए। अरे तुम हट के बात करो, हट के बात करो। आप भर सकते हैं, अंठिया आदमी पूछेगा, आप नहीं पूछ सकते हैं तो अब आपको विश्वास होगा कक्कर वाला है कि नहीं है। ए, इधर आइए, बैठिए यहाँ, बैठिए। लाज शर्म नहीं तुमको हो रहा है? हाँ, बेचारा तुम्हारा घर वाला कुआथे मर रहा है। ये पहले बताओ, 4 महीना बियाह के हुआ था आ 8 महीना का धिया पुता कहाँ से हो गया तुमको पेट में? कहलियो चश्मा वाला मर्दवा नहीं बैठल छै? कौन? उहे। टीका वाला मर्दावा बैठा उ है? हाँ, उहे टीका वाला गुबुर गुबुर तोकै छै से। तो तोरी के देखे में लगे भल आदमी, अंदर से एते गंदा छै। तो भाई साहब, हाँ। पता लगलै यौ? हाँ यौ, पता लग गेल हन कि उ धिया पुता केकर छलै। ककर बतेलौ? अहाँ के सारू के। अरे तोरी के, हमर सारू के? जाउ सारू इएह सब करै छै यौ। है पता लगलै हन, अहे वाला छै। है इएह सब करै छै, कनियो लाज नहि भेल यौ। हर हर है महादेव, हर हर सही तो महादेव। कहै। मुंह क्या देख रहे हो, मारे सालों को। बानो बानो गाछी। अरे छोड़, अरे देखे में पैसा सुधा हम बुधा तुमको छी। दिए हैं, आँय? आ तुम ही चोर हमको छिनार बांध वाला के काज मारे। करै छी। देखे में सुधा बुधा चोर छिनार वाला काज करै छी। छोड़ दे। तऽ तोरा किया दया आबै छौ? जा भट। है की बुझल छी, इतना दिन में आज घैला फूटा है, है आज भांज लगा है। है हमको तो पता हो नहीं देते थे, अनाना है, है हम डॉक्टर से देखवाए तब ना हमको पता लगा है। बाप हो, बाप रे बाप रे, रे रे चट्टा, तुम लोगों को पैसा दिया हूँ उनको पीटने के लिए। अरे पैसा तुम दिया हमको तो खरीद पीटना थोड़े है। लिए हो तुम, हमको करते हो पाप और उस बच्चे को बाप बना था। हर हर महादेव करते हो, धर्म की ओर जाते हो। मार सके, मार सके, मार, हट, मार। केना एकरा मारै छी अहाँ सब, केना मारै छी? अरे माता जी, आप हटिए पहले। माताजी नहीं, हम एकर बाप छियै। अरे तोरी के, अहाँ एकर बहू छियै? हाँ। अरे हमरा लगलै कि अहाँ एकर माय छियै। आय छोटा आय, क्या अनाप शनाप बात बोल रहा है रे तू? ये तो साफ कनिया भराउ पहिले तब बतबै छी अहाँके सारा बात। आँय, की भेलै हन हमरा कहै छी? आँय, अहाँके घर वाला हमरा कनिया के बच्चा को देलकी। है केहन बात बजै छी, अल्लाह शरम नहि होइया तनको? हमर घर ला यार ओना के लगैया। तऽ की बुझै छियै, तऽ एहि दुआरे देबै तऽ ओकरा मारै छै। ये गुबुर गुबुर जे तकै छी जे पाहुन कथी कहै छै जे? सही बात कहै छै जीजाजी, तोरा कहै छलू नहि कहेला, ओहि दुआरे नहि कहलियौ। गे मैया, गे मैया, जो हम नहि जानलियै ई बाजार खसुआ हमारा संगे आ दगाबाजी करै छै गे। अरे इसको साथ क्या करे जाए? आ देख। हाँ? देख। एकरा छोड़ दिया मार जाए। मार दू मार दिया। बाजार खसुआ के। अरे देखी तोहर हम एकलौता से छे गए, या हमरा मार देते तो तू मसमात बन जेबी। रे ओनाहि तो हमरा आब तोरा साथे नहीं रहे के है रे। अब हमरा नीक साई मिलतै ना तऽ हम ओकरा संगे चले जबौ रे। अरे तोरी के, एकरा अगर नीक से मिलतै तऽ ई चलि जेतै। एना कर छी, हम पूछ के देखै छियै। हेलो, अहाँ हमरा साथे चलै ला तैयार छियै? एहन एहन मनसा के साथे रहे से नीक है कि हम चोरे बनोर के संगे रहब। कहलक कि बंदूक में गोली है कि ना? हाँ, बंदूक में गोली छै, लूट के लेबै, कूट के खेबै। हे हे, बंदूक ला, हमरा दादा वाला बंदूक है। कत छोड़ दे। रिश्ता है तऽ फरियाद कथी लियो, रिश्ता? बंदूक ला लड़ाई कर छै। कत बंदूक छोड़ दे। बजैयो रे दोस्त पवन। ये छोड़ू ना बंदूक, चलू ना अपना सब दुनू प्राणी कमाबे खटाबे खाबे रहम, चल। अच्छा, जाने के लिए तैयार है? तो चलिए ना, आप ले चलते हैं। चलो ठीक साहेब। जब आओ गए ये कत जाय छै गए चोरबा साथे गए गए अरे साला रे, आप तो ऊ बेल चटा तो आपको रखेगा नहीं, तो आपका जो इजाजत मिलेगा तो हम आपको रखने के लिए तैयार है। तुरी के रामगढ़ा हमरा बहू के पटिया रहल छै। हाय, सारू में के छोड़लक आ दोसर साथे साथ घाट करैया। हाय, चले तो चलू। अरे ए छोड़ा रे रे, छोड़ ना। अरे हटो। हमर बहू के लो बा। हट। रे हट। रे ये चोरबा साथे ये बहू यौ सारू, यौ सारू, हमरा बहू के कतौ लग रे? धत, जेहने करा देने छलै ओकरे रखतौ ना। अहाँ यौ, हाँ, लोग फूटल ढोल के छड़ा के बजबै है कि नहि बजबै है? हाँ, से तऽ बजबै छै। आ एक रति बच्चा भऽ गेलै ताहि लए ढंढोरा पीट देलियै, आ अहाँके खातिर देखियौ तऽ हमरो बहू के लऽ कऽ चलि गेल दुनू गुंडा। पहिले अहाँ नहि ने कहलियै से हमर वाला ये है, तो ने हम अनठाइयो दितियै। अगर जो हम बता देने रहे तुम तहन तऽ बियाहो नहि करितहुँ अहाँ। हम तऽ सोचलियै कि कनाहितो कऽ कऽ अहाँके कपारमे साटि देब। भले बच्चा केकरो वाला रहे, लेकिन बाबू अहेंके कहिता। आइ देखियौ तऽ उएह के नतीजा भेलै। सही कहै छै लोक कि बुरा काम के बुरा नतीजा होइ छै। आइ देखियौ बुरा काज के लिए आइ हमरो बहू के लऽ कऽ ओ गुंडा चलि गेल, अहाँके बहू के लऽ कऽ चलि गेल। आब दुनू सारू मिल के ररुआ बनि के घूमैत रहू।